एकदम से जब घर अयतो बुढ़िया तऽ हमरा पर अयतो एकदम से टंडब करे। आ बेटी जे अपन छै से नहि कहतो खाय ला पिए ला बनबै ला, कहै नहि छै। हमर तऽ बोली कखनो सोहेबे नहि ककरो करै छै। वाजिब बाजो तऽ अहिना पक पका पक पका लगै छै, लगै छै तऽ लगै छै, कहै नहि छै। हम जाइ छियनि टहल आ टिपौरा करै लए, आओर सब पहर तक हम बैठ कऽ समय बिता देबै, लेकिन तैं एगो हम घरके काज नहि करि सकै छी, एगो काज नहि करि सकै छी। खाली आबो। हाँ, केकरा सुनबै छी? की बुझ पाए हम घर में नहीं रही त कबो तो कुछ सुनबे नहीं करे छै। भगवान त हमरा काने नहीं देलके हन। अहाँ किया नहीं सुनब? हमरा घर में के हमरे लगा रहल बुझबै। है कहन घर पे खर में कान पे बीड़ी ना ना, अहाँ के सब के सोहारे के लगा तरकारी। अहाँ के से के घर में हम रहै छी। केकरा सुनबै से कहै छी? छी। हाँ? से से घर के घर में नहीं रहै छै, भाई के घर में रहै छी ना। अड्डा गाड़ने छै एहिठाम। आ चबर चबर हमर चबर भाई के तो जिंदगी बर्बाद कऽ के धऽ देलकन बियाह बियाह करके। किया नहीं करेला तू ही भाई से? तू ही रहता रह आई एहन बात नहीं बाज। एहन बात केना? भाई से कोई बियाह करै छै? हाँ? त हमरा बारे में किया उल्टा से कहै छी अहाँ? किया नहीं बात? अंगने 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 टहले ला रोग रहै छै। आ कऽ कऽ खबर तऽ हमर नैहर, हमर इच्छा, हम कतौ जाउ, केकरा से बतिया, तोरा बाप के केकरा जन्म बाप छै, के की तोरा जाइए? बाप के जन्म छै, हाँ? कोई हाँ? नहीं जे छै। कऽ कऽ पेट में मुँह घास जे लगा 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 के के पैसा। पानी देबो तू से। बिल्ली जकाँ बक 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 करैत रहै बक छै, नहि काला करतै। बिल्ली जकाँ रस्ता करैत रहै छै। तोरा मुँह से चिकने छै, तू काला बिल्ली छी, तू छुछुना छी, तू कुत्ती छी, काली जे छी, तू छियै छी ना, दोनों। लेकिन सोहर जकाँ ससुराल में रहै छी, ठीक ना? ते ते दुआर दुआर तोरा बास बहुत होइ छै, भाई के संस्कार दुआर होला। नुपैत रहै आज छै। तऽ दू बड़े दिन बास संस्कार नहि होइ छै। छै, भाई के दुआर नुपैत रहै छै, निर्लज्ज छी बच्चा बच्चा के के संग घर में घर लोक रहै हमर छै। घर में किया घर में लोक रहै छै? धिया पुता के तऽ सताली होइ छै, जा तक हमर हमर घर तऽ छै। हम जनमलियै हन तोरे दरे। तऽ कैला? तोरे भरोसे जनमलियै हन हम। नहीं भेल। अपन तऽ सुना देतै, ए। सुना देतै तऽ। ता। नहीं भेल। हाँ, लगा, नहीं लगा, है। लगा। ढोला लगा, कैंडी। लगा, लगा। खाई लेंगे। भुला लिया। हाँ। तू नाच कर, गर्दन में, तू नाच कर। गर्दन में पहिर ले। हाँ, तू नाच कर, तू सबटा नाच गलती कर। हम तोड़े देबो। नाच कर, तू यहाँ जे नाच कर। पुतहु लेल के ले हन घर में तऽ भाषा के जे रखल छा, जखनी मन तऽ मुंह में कुछो बाजि देतै। नहीं, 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 कथी? नहीं। हम घर के नौकर आदमी। बेटिये के बियाह करके घर में रख दी तोरा। सुनो, मुझे बोल, सुनो। सस ना मसा देत। हाँ, हमरा सर। जे घर ना कटो तने। जैसे घर में नहीं रहै छी तऽ आटा घर में रहै छी 6 महीना। हमर मर्जी कुछ करू। किया छह एते महीना झगड़ा हमरा करै गुस्सा छा बन। कनिया? तोहर मर्जी। गे, चुप रह ला, चुप रह ला आप तो। चुप छी। तू तऽ बजबे नहीं कर। तू तऽ बजबे नहीं कर सारा दुआ। तू तऽ बजबे नहीं कर भूल कोता। हैं? हम बाबू के गाड़ नहीं पड़ी, हम आबै छी तोहर के बाबू के गाड़ पड़ी। कर दे। कर तू कर दे। हाँ, की भेलै? बाप रे बाप। कीर्तन भजन दुनू ननद, हाँ? दुनू ननद भौजाइ ने जेना लगै छै दियादनी मे नहि होइ छै। ना। हैं? तू बेसी खा लेला, तू कम खेला, तोरा चुखाय के तोरा ई भेल। तोहर पुतहु तऽ अपने हमरा सौतीर बनाबे के तू रहै छी, कहै छै अपन भाई से एकटा बियाह कऽ बात ले। कह तऽ। हाँ, कथी कहिए? कथी कहिए? हमरा बेटी के तू किया नहीं देख सकै छी? किया देखबै? हाँ? किया देखबै? से तोरा घर बाप के में कमेला खाइ छौ गे? हाँ, खाइ तोरा छै। बाप के हमरा कमेला बाप के कमेला खाइ खाइ छौ। छै। हमरा बाप के कमेला माय गे, खाइ छै। एकरा अथरी सुखाया जाइ छै तुम परस में केकरो लग घूमे ला तऽ। हाँ। देख देख जड़ अंगने होय। अंगने अंगने मेहरा छै तऽ मेहरा में घूमतै ने। गै छौड़ी गै, हम लोग गै, छै। तू हम मुँह लोग कनि छै चुप जब- रखबै से नहि। हैं? का कथी? अच्छा, हमरा दुनिया जहाँ जे मन में ते सब बाजि जेतै। अहाँ बाजि के हरे राम हरे राम हरे कृष्ण करत रहू। ना। हमरा कहऽ भाई के घर में ना हरे कृष्ण हरे राम हरे राम का ना, से घर में और से लुक लागल छौ। खड़े खड़े हो जाओ। खड़े उधिया छौ। आइ हमरा फेर छोड़, छोड़। भीड़, हाँ, भीड़ छौ तऽ भीड़। भीड़। तोरा से भीड़, भीड़। भीड़। हमर आर भीड़, आर भीड़। वन, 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 वन। पकड़ कर, पकड़ कर। नहीं, पकड़ कर, भाई। मैं देखै छी? सरका दै छु सबके। गै, सरका देबो। सरका कथी देबो। हमरा समझ के रख तू लेलकै? कथी समझ के रखलियै? तो कहीं सब हमरा के मारबी? हाँ? ये हमर सास ससुर छै, जा। जेना केना रखबै? ए, ओ, गांधी कक्का। तऽ हमरा मारै छै ना रे। ओ, कथी होतै? अंगना महाभारत होइ छै, कथी महाभारत होइ छै अंगना हाथ मे? लगे तऽ हमरा मारै छै, तोरा हिम्मत। की की छौ तोरा मन में हमरा हाथ लगबे वाला? सुनू ने। जाइ छै दू आदमी के लाबो ने ले। तऽ करा हे ई पकड़ के लोग आबि खड़ि लेत। एक मिनट, एक मिनट कक्का, ई रोज रोज के तोरा अंगना में जे महाभारत होइ छै कथी ले की आबै छै? तू गार्जियन से घर तू हमरा घर गार्जियन छी, हिसाब ले ले। देख, देख, तू हमरा है, गार्जियन छी, है तऽ हिसाब ले ले। समाज छै तऽ पूछते रह। एक मिनट, एक हाँ, मिनट। कथी ना बात? भाई, बहुत सोच ना गिरगिटिया चढ़ गेलै कपार पर। है तऽ- आइ थोड़े हो बाबू, तू पूछना आर के, तू पूछना देखै छी? अपना नाम से देख लो, आता तो भैया। भरि गाँव के लोग सब दू सया हो सया बजैया। अच्छा, तो तू सुबह उठे कि हर हर रे खट खट रे। मेरा कहाँ आबै छै तऽ चौवाइट के मारि देबौ अंगना मे। एक मिनट, एक एक मिनट गे, तू अपना बेटी के विवाह कर देलक तऽ एकरा कह के नहीं राजा है, ककरा कहबै? अरे हरे ककरा बेटा छी कहबै? कतऽ नहीं राजा हाँ? से घर जाइते से घर तू नहीं रे में रही। कल जा से हमर माँ बाबू मर गेल। करवा। रहतै। विदाई एक सए करबै गेलै तऽ तब जा देबै एक कि सए बहिना गेलै बेटीके पठा देबै हैं? एकरा खातिर हमे हैं? विदाई करबै तऽ तब ने पठा देबै ई बुढ़वा के बेटीके कहै छै लाज सब पुतोह मिलिए जेतै बेटी मामा। सब अरे कहियो कहियो पता केलही हैं आखिर बिदागरी के दिन किया नहीं मांगे छौ बेटी के बाजा लगै छौ एते के बाजा लगै बेटी छौ बाजा लगै छौ। ई दुश्मन करै छै एते अरे की भेलै कथी के हो हल्ला भऽ रहल है? ए मंगल कथी के लागल भगवान के चर्चा चलै छै घर में हाँ से की हाँ कैला अहाँ घर में आयल छियै माता देह हाथ गरम लगै है अहाँके लोक हाथ में लगल के मारलकै से किछो ने चुप कर बुढ़िया देखियो ई बुढ़वा दोषी के अच्छा छाड़े अच्छा अच्छा भए छौ ओकरे काटि ले, काटि ले। कान के मन पतिया न के मारलक हन करनी खिचनी गए नटवैनी हमरा चल दो बोलै हम अहाँके बहिन के काज काम ला हम कहै छी तैला मारलकन बड़ के दैया के दैया कथी से गिरिया जे मारलक हमरा के हाथ लगल से का से का अरे बुढ़िया मैं छी तऽ मैं बनि के रह बुझली ने हमरा मारलको छोरा मारलको अरे भाई ये मैं के जो उठा के बजाए तो बजली सबसे जड़ सबसे जड़ तू छी से घर में तोरा बास नहीं होयो तू हमरा बहू से झगड़ा करे ला आबै छी बैठ तो अब चिकन ना तोरा सुनो दब ना, सुनो। ना बहू के साथ केना हाँ, खाए? चुप नहीं बात चुप कर तू नहीं बच कान चियांगना तोरा के अच्छा झगड़ा लगबै है। चल निकल तू हमरा घर से कहाँ कत्ता से चलि आबे है बनल मुँहा सब हमरा तू घर ना में लगाबे ले अंगना के काल भए गेल छै एकरा लागी तू चुपचाप रह बेटी के बियाह खाली सासुर बसेला कि नैहरा बसेला भाई बाप के देरी नहीं देला ककर बेटी नैहरा में रहै छै केकरो कर्जा खाइ छी हम नहीं हम नहीं के कमा के लै छौ के कमा हाँ बाबू हम मर गेले हम तें दोता से घर में बास नहीं होय छौ ये मुँह ठोर पर नहीं बास होय छौ से घर में फालतू बात हमरा ये चलते नहीं बास होय ओकर सुनियौ न बुढ़िया न बुढ़िया के कहै छला कि जे तो अपन जे कलर फूल रखने छी आ हौसली चाँदी के बुढ़िया के हमरा दऽ दे न हमरा दऽ दे न हम गहना दोसर बदलि कऽ लऽ लेबै आ कहबै हमर सिया देलकै हन हमही ने देखबो बूढ़मे तोरा बुढ़िया से सब चीज ठकैया ई धीरे धीरे बुझियो ई त गर्दन काटे ला चलि एलै हन हमरा तोर घर गर्दन नहि काटलको काट नहीं छौ ई जे मांगै छौ तोर काट के घेट नहि ने काटै छौ। हम किया करार मांगे किया मांगे मैं कहिया मांगली तोरा से कहियो ना मांगना छै मन हेतै तऽ देबै ने बेटी देखियो केना ई दोछी के नीक नहीं होता है बास नहीं होता है खाली बास तो तोरा नहीं होइ हो जाए कि बास नहीं अच्छा होइ छौ देखियो अपना सिया के किला पर नहीं भेला ई ला तू आ ले तू बुझले आ दुनू बजबैत रह आ लड़ैत रह कथी एकर के सकरा चल छी हाँ, बजैत रह बाबू ओ ना नहीं हमरा कुआ दोकान में तू तो दई नहीं छियै आई डांस करती डांस करती देखी। एगो लटको के कमी है ना बुढ़िया के देखी नाच कर हाय हम भाई के नीला नाच करती बुढ़वा के करे के खड़ा भगलो कि हम घिना के राखि देबा ना कराई घिना के राखि देबा बेटी के रखने कॉलेज पर चढ़ा के बेटी के रखने कॉलेज तू तो के रखा तू कॉलेज पर चढ़ा के हमरा क्या कॉलेज पर ई तो बस शांत करू चल चलू साइड में बैठे छी आइ दैते रह ए लस्सी सब बना के सब पिया बड़का दे चालै छी। बढ़िया से माजा कोल्ड ड्रिंक पिया दे पुतौ के बेटा ये छापड़ जोड़ा पुतौ पिया हमरा जवान बेटी के हाथ में लगा मार नहीं सकै छै से कहि दै छौ गैया छोड़ दे ने। बेटी हम छी क्यों बेटी हो गै, तोरा सुन ना। जे मन में तो से बैठ जेतो चप्पल बाप रे खोलो बाप। पीछे पीछे फाड़ देबो हम से नहीं समझबो कि की भाई छियो। के लगैया हमर जन्मल लै छै बुझली ना तब ककर जनमल छियै तोरा के जनवा के जनमल छियै। हमर जन्मल रहितै तऽ एते बैसतै आँय, बेटी जाइ छै बाप ओकरा पर। सामने में हमरा हाथ लगा के मारलकै तऽ बेटी बर्दाश्त करता तोरा निकल गो। तोरा जे मारतो तो कुछो नहीं करती ओरा छोड़ दे एकरा मारऽ लगतै ने बेटा छोड़ दियै गै, सुन ना, सुनतै निमन बेटी जमाए नहि सुन बेटी जमाए के बैठ। घर जे छै ना छोड़ छोड़ हम नहि बुझै छियै सबटा झगड़ा के जड़ बुढ़िया तो छै तू बेटा छै पुतोह के सन केलहा तोर एक दिन तोर तेहन के टीक पकड़ के तोरा घुरेतै जे दिन घर से निकलतै ओहि दिन पता लगतौ ताकबो जे नहि छाती में चढ़ के नाचते जाने ठीक छौ खाना नहीं बना लड़ते रह लड़ते रह दुनू आदमी बुझली ना एकरा तू की गमली एकरा डर होइ छै ये बुढ़वा के सबटा करनामा हाँ, ये डर डर के है। बहसा के रखने हमरा कथी डर है ए नहीं करते चल जेबै हम मर जाम 2 साल रहू चाहे 5 साल रहू चल जेबै बेटी। केकर बाप के हिम्मत है जो हमरा कहता है तऽ एकरा छोड़ि देबै कहन जे हम खाना पीना नहीं बनाब जते कर ली हन पट कर ली हन हमे सुन तहूँ ओते कथी लए बाजै छी से कतऽ पहिने गे मैं हम नहीं कुछ बाजै छी तोर जे पुतोह सब भौजाई काकी। कहै में हमरा लाज होई काकी हाँ तो तो चल गेलौ ना हां चल गेल बैठ भैया बाप रे बाप तेहन करके धक्का मारलक कि हमरा देखियो तऽ आइ। हमरा देखै छी कमर के हड्डी छिटक देखै रहा छी बौआ, हमरा अंगना में कान माल। हमही जे बर्दाश्त करै सुनो छी सुनो बात सुनना देख एकरा खातिर ये बुढ़िया हट जा हमर काल ई बोले भेल देना ए बुढ़िया कथी रोज रोज के हार हार खड़े अंगना घर में कहै छै, लोग सब हंसै हो दूसै हो। हम हंसै छै लोग, ताली पीटै छै लोग। रोज रोज के अंगना घर में झगड़ा करबी ना, हंगामा करबी ना, तो लक्ष्मी विराजमान नहीं है तो घर में जे हो लक्ष्मी तो वो घर से बाहर निकल जेतो। तो की हेतै आब लक्ष्मी विराज के हम कते दिन जीबै? उ सोचबे नै करै छै। हम घर में लक्ष्मी घुसिए गेलै त लक्ष्मी कता से बात करब? चुप, एके थापड़ में मोर तोरा विवाह क देलको, जेबा अपन ससुराल में कि नैहरा में घर जा के रहना चाहिए। विवाह करवा जेतै, जहिया विदा होतै तहिया चल जाएब। जेतै अपने मने दए देबै। पूरा गांव के लोग, पूरा गांव के लोग तोरा कक्का पे कहे गेल कि बेटी के नहीं बियाह करे के छलै त कथी ला बियाह केलके, रख दे एते पर। अरे अरे बेटी के बियाह केलही त ससुराल बसरा कि नैहरा बसैला? सुन हमरो गप सुन, बेटी के बियाह केलिए त की करिए? बेटी के ससुरे में छोड़ दिए, नैहरा में नहीं रहते my बाप ला। वो जिंदगी भर रखबी नैहरा में? जिंदगी भर कहूँ बेटी है रहता का अथी ससुराल में रहेला कि नैहरा में? लव धब छै, 2 महीना तें 4 महीना तो तो रहै के छै, तेख लागै ओतौ होगा। रहै छै। एक एकटा भौजाई होइ छै कि ननद आबै छै घर में त कते खुशी। एक दिन ला, एक दिन ला, आ 6-6 महीना से बैठ के नहीं, नहीं, भौजाई तेल होता है। भौजा मार दोगे, बनिए लोग झाड़ दे तोरा। तू तो बचबे नहीं कर, हमहूँ लगा देबो थप्पड़, भगाता सब। जो घुस के जे हम डांट देतौ हम गलत फाड़ देबो बीचो बंद बीच। डारो तोड़ि देलको, नहि देखै छी। अने सुन, आबै छै चाय पीबै छै एकरा, बुझली, बैठ कऽ गप करैत रहै देखी छै। जा ना तो हमहूँ डाल सरका देब। ए दादा लबा लबा नहीं बात। नहीं कुछ कर सकता तो की? बेटी बेटी बन के मेजबान है। आहा पाहुन रे। आहा बैठू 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 बैठू। की छै? कोतला उठ के भाग गेली के जेबा ने हनुमान लग बैठे जो, ने हनुमान लग बैठे सुन जो। मेजबान के पानि तानि आनि कऽ दिहे, बीचमे। कुछो नहीं बजबी। नहि बजबै, हम घिना जायब हम, बुझली ने? सुनू ना, एम्हर आउ। अथी मेजमान ये कनि बिदागरी के ले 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 है। हाँ बले छल ना छवि एलै हमर जमाइ, कहे टोल पर लोग कहि देलकै फोन तोन कए के हमरा बेटी ये के काकी उलान नहीं दे कहा दे। सुनना भने हो बेटी चले तो यहाँ पर तो ये रोज रोज का झगड़ा झाटी नहीं हो तो घर में हमरा तो वो गुस्सा आया। बेटी लगे रहलिए नहि जाइ हम। कनी बात बुझल करही ने बुढ़िया। बुढ़िया है। हैं? अरे सुन ने गप छोड़ि दह कनि। बियाह बियाह भेलैया तऽ आब तऽ सासुरे ने सब किछु भेलै। आँय एहिठाम रहै छै तऽ एना सुन ने, हमरा जी एखन जा 1 किलो खस्सी के मुँह से आनि दह। कहै छै हम नहि रहब। कथी ला फिर जी पकाबै छहिन ये जी मेहमान जमा छियै बुझले अच्छा, जेतै। अच्छा, मेहमान आइ रहबै, आइ नहि रहबै ना? हाँ आइ नहि रहतै। अच्छा खस्सी के मांस नहीं ने खाइ छियै? हाँ नहि खाइ छथिन मेहमान। नहीं खाइ छथिन, नहीं खाइ छथिन। चल जेबै ना? अरे जेतियै मेहमान तऽ पूरियो बना देतियै, खीर बना देतियै, तोहर my बाप बूढ़ छलै। गाय के बैग दे, बैग झोरा का है झोरा? अच्छा एहि घरमे तऽ हम नहि ने अबै छी। हाँ जल्दी लगे आब। अरे सुन मेहमान एलै खिसियाल छै बुझली, तू जो हम पूरी पका कऽ खीर ऋण कऽ साजा साड़ी ब्लाउज तोहर चूड़ी जते हेतौ मेकअप। लिअ मेजबान बैग पकड़ि लिअ। तू चल जाबी पुता मरते अब के बचा गरम गरम रोटी पका के घी लगा के भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै बौआ। हाँ, आहा। अच्छा कोनो बात नहीं हे, 1 साल पर बजा लो बुझली ना, 1 साल हेतै बजा लो जो। हाँ मेजबान हाथ पकड़ू, हाथ पकड़ू लऽ दियौ। भैया मेहमान टेम्पू पकड़ि ले। जो गलती तोहर सलती तऽ मंगला भैया के चल गेलो गुस्सा कऽ के भागि गेलो चौक दिसन, आ हम की आशीर्वाद दियौ दाइ गे? अठन्नी के खुल्ला हेले भी नहि जा देबै। तोरा जा कनी जा दिखाई जा दिखाई जा दै छियौ। जा जा नहीं हमही लेबै, देबौ, चल। जा जा। हमरा छै ने पैसा। एकदम सही मौका पे दामाद के लऽ एला, एकदम सही मौका पे। फोन कऽ के मेजबान के कहलियै मेजबान इज्जत बचा लिअ। आँय मेजबान कहलकै कि बाबूजी अखन तऽ रबी फसलके समय छै, हम तऽ जानि कऽ छोड़ि देने छलियै जे कनि अहाँके जे छै ने आराम भेटत, बेटी रहै छै तऽ कनि काज ताज केलक, सही। लेकिन एहन बात छै तऽ हम आबिए रहल छी, तुरन्त हम आबि रहल छी। एकदम सही केलहक। कहुना कऽ कऽ तोहर बेटी कोढ़निया हाँ काम काज डर से यहाँ पर बैठल रहे छलै। सबटा झगड़ा के जड़ि हमर ई नेपाल वाली जे बुढ़िया छै हाँ से करै छै। काकी मन बढ़े नहीं बेटी के, बेटी के मन केकरो नहिये बढ़े। केकरो बेटा पुतोह के अथी रहते ना, जाड़ा में तो ओकरा मन आकचते नहीं। बस आब ठीक भेल। ठीक है, तऽ हमहूँ जाइ छी। अच्छा जा, हमहूँ देखै छियै बेटा कतऽ गेलै, ओकरा बजा कऽ अनबै। अहाँ खामो खाम पीत गोस्सा कऽ लै छियै, कोन जरूरी अहाँके गोस्साइके? आइये घर अंगना एकदम शांत लागि रहल है, कोई मरि गेलै की? भाव दूसरन भऽ गेलै घर में। के मोर? आँय? कोई नहीं छै मोरे वाला। कोई नहीं छै घर में। हाँ। मैं दुलरी के सही दुलरी के गेल है तऽ बहु सही। बाबू अन तऽ खीबे पीबे ला गेल हेतै बुढ़िया। कोई नहीं छै अंगना में। बाप रे, छोड़ा कतऽ चलि गेलै? देखी रे बौआ। कहाँ गेलै सबके सब? कतऽ कतऽ नहि खोजलियै तोरा। की कहै छै, एकरा मनबे में लागि गेलियै, मानबे नहि करै छलै। कथी लए खोजथिन हमरा सबके? बेटी छेबे करन, जमे छेबे करन, राजपाट कहिते छथिन जे लिख देबै रखबै तऽ डिहबारनी बना कऽ रखथिन आ एकदम कनिया तू रखतै। तुरन्ते में दुर्गा काली भऽ जाइ छ। हाँ, हम भऽ जेबै, किया नहि हबै? आँय, हमर बाप में जे जहो जाति बेच कऽ हमरा बियाह केलकै, एतऽ ससुराल में रहै ला ना, आँय, राज करै ला ना, ई ने कहलकै जे ननैद के दियादनी बना के रखिया। अरे हे, आब शांत रह न, नहि छै, चलि गेलै। चलि गेलै? हाँ। यानी छोड़ चलि गेला, दैया चलि गेलै। अरे बात की भेलै ने? दैया नहि कहू, हमरा देह जरैत रहैया हे दैया मैया। सुनऽ ना। ए, कथी सुनबै? सब दिन के झगड़ा झंझट हुई तब बुझि गेलियै जे बुढ़िया एकरा सिखा रहल छै। हाँ। चट तऽ मेजमान के फोन केलियै तऽ मेजमान कहलखिन कि बाबूजी, हम तऽ बिदागरी कहिया ने करा लैतहुँ, लेकिन बुढ़िया हमरा बार बार कहै छल एखन रहऽ दियौ, रहऽ दियौ। तऽ हमहूँ सोचलियै रवि तविके समय छै, किछु दिन रहतै तऽ अहाँके सबके आराम भेटत, तैँ छोड़ि देने छै। हम कहलियै नहि नहि, बिढ़नीके खोता भऽ गेल छै, जल्दीसँ आउ। बजलियै हाथ लग। बुढ़िया कतऽ गेलै तऽ? गेलै बेटीके पहुँचबै। देखी देखी। बैठ गेलै बेटी। रुपैआ उठेन छलै तल, बुझा सबटा रुपैआ दऽ देतै बेटी जमा कऽ। जा बुझै दही। छी एक नंबर घर जा कटनी बुढ़िया, घर दही। परनी बुढ़िया है। मेजमान हम कुछ कहै छियै तऽ अहूँ हमरा कहै छियै नहि पिता। हे कनिया, मेजमान के समझा कऽ कहि दियै, कतबो कोशिश करत एहिठाम आबऽ के लेल, एक साल 1.5 साल नहि आबऽ देत। ई कोन बड़का काम कऽ देलकै? कोन बड़का काम कऽ देलकै? आँय, मेहनमा के बाला का भेजा देलकै तऽ कोन बड़का काम कऽ देलकै? हे, और बढ़िया भेला ना? बढ़िया। ई जे झगड़ा झंझट होइ छला गेलै जे शांत भेटल, बुझली? आब शांति से दुनू प्राणी खायब आ करब रहब। हे झगड़ो लड़ाइ एखन नहि। बुढ़िया के ई बात नहि कहबै जे हम ई फोन केने छलियै आ हम केला कहबै? हमरा कोन जोरी है? बुढ़िया के चलि एली ढौआ दऽ के बेटी जमा कऽ। हाँ। के घर कटनी बुढ़िया, घर फरनी बुढ़िया। तोहर कमेला नहि ने देलियौ। तो अपने कमेला किया देली? मरबी तऽ बेटी जमा तो कर ले कि ये बेटा करतौ? आँय, ओहिना जतऽ लुटाबै तऽ लुटा दही। लेकिन एतऽ से घुसका के ओतऽ चल जेबै बेटिया जमा। हाँ। चल जेबै। बुढ़िया सुई सवार कऽ देतौ। हाँ। चल बेटी जमे लग जा। तोरा बाप के छौ, तोरा बाप के छौ, कमेला छी और जानै छी। बेटी पर चल ये जो। बाप। कनिया, शांत रह ना। जेन बात, एकर दाहिने हाथ चलि गेलै तऽ आब कोन टेंशन? एकर हाथ कटि गेलै, आब कथी बचतै? एखन चल। एकरा अखनी चल जाऊ। हाँ, नतीजा लगा देबो सब कंगना में, हम ओढ़ा दौड़ी उठा देबो। हाँ हाँ, दिए रुपैआ ता से मनी ऑर्डर भेजी। हमर बेटी भेज दिअ जमे money order। कनिते गेला देखा तऽ दौ। कहिते गेल हटाब, अहाँ अंगना में बैसू आ अहूँ कानू। अब गे बेटी चंदा गई कोना चलि गेली। कक्का, कक्का, ओकरा स्थिति बेटी गड़बड़ जा है। लगै छै तऽ एकठो लोरो ने गिरै छै। भरि पड़ा बाप के नामो ने लेलको एको बेर। ए एको दादा एलो जे बेटी जमा। आ तऽ तो तऽ सिखा देने हेबी। जे सिखा एकर देने खाइयो हेबी। ले। हैं? हले जे बाप के भारो नाम ले। ले लिया, तोर अपन बाप नहि छौ। धत्, मरि जा है। तोरा मर जो जिंदगी से। तो मरि ना जा। हैं? जे जुआनी में मरि जेता तऽ दोसर बियाह कऽ लैतौ, बुझली जान ना? आब क्या ने क्या पूछते, ए, क्या पूछतो उदा हमरे बा भए रहल छै। पुछलक दूटा दाँतो जानी रहल। काकी, एनाहिते तू हमेशा जिंदगी भर बिखन की रहबी? करबै बौआ, हमर बेटी जाहि आबै छै तखनी अङ्गनामे की भए जाइ छै। लोकके बेटी जमा नहि आबै छै, कहाँ लोक अङ्गनामे एना करै छै? हमर पुतहु छै कार कौआ, नैहरामे तऽ देखने रहौ नहि, भौजाइके देखलको ने नैहरामे जेना फुटानी से हमरा अङ्गनामे ई चलि एलै खानदानी। नहीं, तोर पुतोह नहीं खराब हो, तोर बेटी खराब हो। काम बेटी कोई को बेटी खराब हो है, बेटी खराब। ते काम के डर से यहाँ पे ढर जा मार के रह जा, बुझली कि नहीं? तोरा पास ताकि हमारा ससुराल में काम नहीं करे पड़े। अरे कुटुम्ब आवे है। एक दिन दू दिन तीन दिन रहल तऽ नीक लागे आ छओ छओ महीना के रहतै तऽ केकरो खराब लगतै कोनो भाय भौजाई के खराब हमरे लगतै। सब नीक छै, हमर बेटिए खराब छै। हमर बेटी की करे छिपा के भात छिने छै गाड़ी के सबसे नुआ ज्यादा छिनै छै। नेपाल वाली काकी तू ही खराब छी। आ जो हमरा तू ठीक छै, बेटी जो। के मन बढ़ेहन हे, हमरा छी। अखन दिमाग मे जमाय बेटी के मन जना छै। बढ़ेहन छी तू ही। सब चीज भाई, घर चल। के जे महाभारत अपनी हो ले। सबके जड़ तू ही चाहिए। तू मरबी महाभारत खत्म हो जेते, महाभारत खत्म हो जेते। भोज खैया एक दिन सराधी भोज खैया, एक दिन छर झापी खैया, एक दिन सतलहान के खैया, एक दिन भंडारा खैया, से कहै छी हम तऽ कतेक औकरी चाउर खा के मर। हमरा बुझाय है तू मरबी है ना तो जल्दी तू जरबो नहीं करबही। हमरा अब्बस नहि होकर जर- रहबै छल। कठियारियो की बुझतै दाहे। ये हम तऽ जाइ छियै देश, ठीक है ना? हाँ? जहिया ई घर में झगड़ा खत्म होतै तहिया तू मरि जेबही तहिया। अरे जानी कि नहि? ओरा भाग भाग, जो तोरे सन आदमी पर दूटा आइ रहल घर में आगि लगा देतै, आगि लगन मास जो। ये हम तऽ आब तऽ शांत रह ना। आय देखिया एक दिन कटोरा लऽ कऽ भीख मांगऽ पड़तौ बुझा। तो ई मांग। आ कटोरा लऽ कऽ भीख आ बेटी बाप अच्छा नहि जेतौ बेटा। ओहिठाम सँ जै लए जे हमर जाइ छै बेटीके दऽ अबै छियै, बेटी भूखे मरै छै, मर अहिना। आँय, जो ने। जाइ छी हम बेटाके देखै लए जे कतऽ गेल। आ जो घुरि कऽ जे अङ्गना एलऽ तऽ दागबो तोरा खाय लए नहि देबौ। या तऽ या ने बेटाके पुतोहके सन कए धन छै तब आइ हमरा हाथ लगेलकै। ई धन राइए हेतै कि खाइए हेतै? देखिए हमर बेटी कते